जे हमरा ओकरा वोट देबै, जे काज करैए तकरा वोट देबै। इएह अन्तर भऽ गेलैए। पहिले पहिले मतके अपहरण होइ छलैए, एखन मतदान होइ नहि छै। जे अहाँ वोट करऽ जइयौ तऽ अहाँके धमकायल जायत। आब ओ समय नहि छै कि अहाँ वोट करैके लेल जइयौ तऽ अहाँके रास्तासँ किडनैप कऽ लेल जायत या बहुत तरहके प्रताड़ना देल जाइ छै। तऽ आब ओ समय आब आजाद छै एकदम पूरा, मतलब अहाँ बिन्दास भऽ कऽ जाउ, वोट गिराउ, कोइ अहाँके किछु कहऽवला नहि यऽ। छथिन हुनको आग्रह करै छियनि जे अहाँ हमसब टेम्पूके गाड़ीके व्यवस्था कऽ कऽ हुनका तक पहुँचाबैके सारा व्यवस्था भऽ रहल छै जे अधिकसँ अधिक मतदान। नमस्कार, मधुबनी ने ठाना है मतदान प्रतिशत को बढ़ाना है। जिला प्रशासन के अहम रोल रहै छनि और संगे संग हम सब मतदातागण सेहो मतदान प्रतिशतके बढ़ाबैके लेल सजग छी और दरवाजा पर जाकऽ, समाजमे जाकऽ, चौक चौराहा पर जाकऽ एकटा चर्चा करै छी जे कमसँ कम मतदान अवश्य करू, पहिले मतदान तकर बाद जलपान। एहि क्रममे हमरा साथ जुड़ल छथि बीजेपीके एकटा कार्यकर्ता छथि, हिनकासँ पूरा परिचय लेब। संस्थापक अध्यक्ष छथि, हिनकासँ बातचीत करब, हिनकर परिचय लेब। सबसँ पहिने अपन छोट परिचय दऽ देबै। अच्छा, हम तऽ प्रोफेसर गंगाराम झा, रिटायर्ड प्रोफेसर जी और संस्थापक अध्यक्ष बीजेपी जिलाके, और जिस समय अटल जी छलाह ओहिठाम पहिल अध्यक्षता हम भी केने रहिए। अखन जे परिस्थिति जाहि तरहक छै भारतवर्षके, एहिमे यदि मतदाता सजग भऽ कऽ पूर्ण तैयारीके साथ और सर्वाधिक संख्यामे मतदान नहि करत तऽ देशके ऊपर खतरा जे मंडरा रहलैए ओकर सामना नहि कऽ सकै छै। आइ यदि देशके स्थिति मजबूत भेलैए तऽ मतदाता जागल है, सब चीज जागल है और एहिठाम एकटा भाव जगलैए जे हम भारतीय छी। आ ई भारतीय जहाँ जनलैए, ओ भावना जहाँ जगलैए, जाति पातिके भेदभाव उठाके एहि इलेक्शनमे एकटा सबसँ बड़का चीज देखलियै जे जाति पातिके भावना नहि कोनो, और एकटा विचारधारा यऽ जे लऽ कऽ हमरा मतदान करऽके अछि, हम मतदान करी जाहिसँ ई देश सशक्त रहए, ई मजबूत रहए, एहिसँ हमर राष्ट्र बनय। आओर ई चाहे तक मतदान नहि करतै सब गोटा मिलि कऽ, ताबे तक राष्ट्र मजबूत नहि हेतै। आ पहिलो इएह होइ छलैए जहन भावना, आइसँ हमर स्थिति इएह अछि जे भारतवर्षसँ पिओ पाक भऽ गेलै पाकिस्तानके। आइ जहन धारा 370 टूटलैए, आइ रामललाके मन्दिर बनलनि हँ, तऽ एकटा स्वतः स्फूर्त भेलैए भारतवर्षमे जे हम किछु कऽ सकै छी। आइ जाहि तरह देशमे विदेशमे जाहि तरह भारतके मर्यादा, आइ भारत गुलाम जकाँ नहि अछि, भारतके अपन प्रतिष्ठा छै, ककरो एड़ी नहि रगड़ैए ओ, आइ ओकरा बजायल जाइ छै, ओकर गप सुनल जाइ छै। आइ यदि कोनो दुनू देशमे यदि टकराहट भऽ रहलैए तकर समझौताके अधिकार भारतवर्षमे छै। ओ तखने भऽ सकै छै जहाँ सशक्त रूपसँ प्रतिशत बढ़ाकऽ हम मतदान करी, जे सरकार बढ़ाबी ओ ताहिसँ मजबूत सरकार रहए जे भारतीय बोध होइ। चचा जी, अपनेके तऽ उमरो ज़्यादा छै, अपने सब तऽ लगभग बहुत दिनसँ देखैत हेबै सरकारके व्यवस्था। एहिसँ पहिले कांग्रेसोके सरकार रहल हेतै अपने सबके समयमे, बीजेपीओके सरकार रहलैए, तऽ दुनू सरकारमे की डिफरेंस भेलै? कारण जे अखनके जे समाज छै स्थापित कयल जेतै सांस्कृतिक रूपसँ गणतंत्रात्मक राज्यके रूपमे, आओर एकटा जे मतलब अखन जे भारतमे बहुत रास भ्रष्टाचारी छै ताहिके केना खत्म कयल जेतै? अच्छा, एकटा चीज पहिले छलै जे कोनो शासन व्यवस्था छलै ओकर छलै कोनो तरहे वोट हथियेबाके। एहि समय एक समयमे एहन छलैए मतदान नहि होइ छलैए, मतदान मतके अपहरण होइ छलैए, ओहि समय लाठी तंत्र चलै छलैए। आइ स्थिति भेलैए जे स्वेच्छासँ लोक मतदान करैए, चुनाव आयोग एतेक सशक्त भऽ गेलैए जे ककरो डर नहि भऽ रहलैए ककरो। एक समय एहन छलै जे कतहु निर्भीकतापूर्वक बाजि नहि सकै छलै लोक हम ककरा वोट देबै, लेकिन आइ निर्भीकतापूर्वक बजै छै लोक जे हमरा ओकरा वोट देबै, जे काज करैए तकरा वोट देबै। इएह अन्तर भऽ गेलैए। पहिले पहिले मतके अपहरण होइ छलैए, एखन मतदान होइ छै। देखै छियै तऽ मधुबनी लोकसभासँ जे प्रत्याशी छथिन बीजेपीसँ अशोक सांसद अशोक कुमार जी छथिन, जे पूर्व सांसदो छथिन और हुनकर कार्यकाल सेहो छै, लेकिन एतऽ लोक कहै छै बीजेपीसँ मतलब मोदी जीके चुनैके चर्चा चलै छै समाजमे। जे नहि अखन डॉक्टर अशोक कुमार यादव युवक भऽ कऽ कतहु सत्ता मदमे कतहु चूर नहि भेल, ओ गामे गामे घुमला है, ओ सबठाम घुमला है। आओर ओ आदमीके एकटा खूबी छनि जे कोनो वर्गक लोक छै सहजतापूर्वक हुनका भेँट केलकनि हँ। एहिमे कतहु अन्तर नहि छै जे हम अपनाके सांसद बुझै छी से नहि, सहज रूपसँ अशोक कुमार यादव सबसँ मिललखिन। मोदीके तऽ नाम छै ने, लेकिन अशोक कुमार यादवके अपन जे क्रियाकलाप छै, काज छै, ताहिसँ मतदाता सन्तुष्ट नहि। एहि लऽ कऽ जातीय समीकरण जे छै से ओ गड़बड़ा गेलै एखन लोकके, राजदके कि कोनो दलके। आ एक क्षत्र यदि ककरो छै तऽ किए अशोक यादव बसता, अशोक जहिना नाम छै ककरो शोक नहि देलकै, सबके सुख देलकै। आ एहि तरहके बात छै। अशोक यादव पर क्रियाकलापसँ किछु बनि रहलैए, ओ जीत रहलैए। चलू ठीक छै। और हमरा संग युवाके एकटा कार्यकर्ता सेहो छथि, युवा कार्यकर्ता छथि, हिनकासँ परिचय लेब और हिनकोसँ बातचीत करब, कारण जे युवा कतहु ने कतहु समाजमे बहुत प्रयास, बहुत मेहनत कऽ रहल छथिन एखन मतदान प्रतिशत बढ़ाबैमे, हिनको अहम योगदान अथी छनि। सबसँ पहिने अपन छोट परिचय दऽ दियौ। हमर नाम आदित्य सिंह और बजरंग दल के जिला संयोजक अभी वर्तमानमे छी। एखन जे ई लहर चलि रहल छै लोकसभा चुनावके, एहिमे दिन पूरा दिन की रातिओ तक अहाँ सब व्यस्त रहैत हेबै, हम सब आदमी मिलकऽ एहिके बढ़िआँ बनाबै कऽ रहल छै, तऽ की कहऽ चाहबै? देखियौ, सबसँ पहिले तऽ मतदान राष्ट्रके सर्वोपरि मानिकऽ करू, कियाकि मतदान ई कोइ आम चुनाव पंचायती चुनाव छै नहि जे अपन कक्का चाचा भैयाके जितबऽके, एतऽ जे छै से राष्ट्रके लेल वोटिंग करऽके छै और वोट करू, कियाकि जात पातमे नहि, एकटा भऽ कऽ जे छै अहाँ हिन्दू भऽ कऽ वोट करू। वोट करऽके लेल जाइ छी तऽ एक बेर जरूर राम मन्दिरके एक बेर याद कऽ लियौ, 370 एक बेर याद कऽ लियौ, और ई सब चीज देखैत, कियाकि देश बदलि रहल छै। आब ओ जमाना नहि छै जे अहाँ वोट करऽ जइयौ तऽ अहाँके धमकायल जायत। आब ओ समय नहि छै कि अहाँ वोट करैके लेल जइयौ तऽ अहाँके रास्तासँ किडनैप कऽ लेल जायत या बहुत तरहके प्रताड़ना देल जाइ छै। तऽ आब ओ समय आब आजाद छै एकदम पूरा, मतलब अहाँ बिन्दास भऽ कऽ जाउ, वोट गिराउ, कोइ अहाँके किछु कहऽवला नहि यऽ। और अपना मर्जीसँ अहाँके लागै कि हँ बिल्कुल ई सरकार काज केलकै यऽ, ई सरकारमे किछु बदलाव छै, अहाँके किछु ई सरकारसँ प्राप्त भऽ रहल यऽ, सहयोग भऽ रहल यऽ, तऽ बिल्कुल एकदम निर्भीक भऽ कऽ अहाँ जे छै से वोट करियौ और जरूरसँ जरूर मतदान करियौ। चलू वीडियोके अंत करब और सबसे पहिने अपने सबके हम पुनः बता दी जे जिला प्रशासनके द्वारा और भारतके जतेक भी नागरिक छथिन सब साथी छथि, साथी नहि कहियनि तऽ कतहु ने कतहु बेहद रूप रङ्गसँ लागि रहल छथि, कार्यकर्ता छथि और समाजमे जाकऽ इहो मतदान प्रतिशतके बढ़ा रहल छथि। सबसँ पहिले अपन छोट परिचय दऽ दै। राकेश कुमार रंजन, धर्म जागरण जिला संयोजक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, मधुबनी। अच्छा, तऽ एखन समाजमे जाकऽ मतदान प्रतिशतके बढ़बैके लेल की काज कऽ रहल छी? हमसब प्रत्येक गांव में 3-3 व्यक्ति करके समिति बनौले हैं और हुनकर काम छै घर घर जा करके हर मतदाता के कहनाइ कि अपने सब गोटे से नम्र निवेदन विनती आग्रह है जे राष्ट्र हित में, देश हित में अहाँ जा करके मतदान करू और निश्चित रूपसँ करू और कोनो कोनो प्रत्याशीके दियौ। ई नहि जे नोटा पजाबो तब नोटा अहाँके बेकार जाइए। जे राष्ट्र धर्म के निमित्त काज करैए, लोकमान्य तिलक कहने छथिन राष्ट्र मानव प्रेम ही पुण्य धर्म है, एहन युक्तिके रक्षा हेतु लोकमान्य तिलकके सम्मान हेतु जे अहाँके लगैए तिनका निश्चित रूपसँ अहाँ मत दियौ। जाउ पहिले जनपान तहन मतदान, ई आग्रह हमसब करै छी। जे विकलांग छथिन हुनको आग्रह करै छियनि जे अहाँ हमसब टेम्पूके गाड़ीके व्यवस्था कऽ कऽ हुनका तक पहुँचाबैके सारा व्यवस्था भऽ रहल छै जे अधिकसँ अधिक मतदान होइ। अधिकसँ अधिक मतदान होइके लेल हर तरहके व्यवस्था कऽ रहल छथिन। जे दिव्यांग छथिन हुनको लेल व्यवस्था कयल जा रहल छै और जे बूढ़ बुजुर्ग छथिन हुनको बूथ तक पहुँचाबैके लेल गाड़ीके व्यवस्था कऽ रहल छथिन। और पहिले मतदान तकर बाद जलपान के जे स्लोगन छै कतहु ने कतहु सही छै और हमरा सबके मतदान निश्चित रूप से करबाक चाही। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी शक्ति ठाकुर।